फेर हमसब एलहुँ हन मेसमे खाना खाइके लेल। तरुण जी की बना रहल छी? तरुण जी क्या बना रहे हैं आज? हम बना रहे हैं पनीर पकौड़ा। अच्छा, पनीर पकौड़ा बना रहे हैं। पनीर पकौड़ा, गुलाब जामुन, ब्रेड पकौड़ा और आलू टिक्की। आलू टिक्की। ई सब कथीके तैयारी भऽ रहल छै? ई अहाँके मिथिला हाट जायके तैयारी भऽ रहल छै। तऽ सुनलियै अहाँ सब जे मिथिला हाट आइ पूरा इसकुलके टीम जा रहल छै, ओकरे नाश्ताके तैयारी कऽ रहल छै। फेर ओतऽ खानोके व्यवस्था छै, पूरी सब्जी, पूरी सब्जी आओर बहुत सारा आइटम छै। तऽ तरुण जी, खानो वहीं बनेबै ने? हँ। खानामे की सब छै से कहियौ तऽ। खानामे अहाँके मटर पनीर छै, दही फ्राइ छै, कचौड़ी छै, पुलाव छै, आलू गोभीके सब्जी छै, रायता छै, दही छै, अचार छै। चलू, बहुत बढ़िआँ। तऽ खानाके मेन्यू अहाँ सब सुनि लेलियै। अखन फेर हम अहाँके देखा रहल छी कि तरुण जी केना बना रहल छथिन। एक्सपर्ट छथि खाना बनबैके, हेड कुक छथि हमर इसकुलके। फेरसँ एक बेर अहाँ सब देख लियौ। अखन बना रहल छथि तरुण जी। देखियौ, ब्रेड पकौड़ा छानि रहल छथि। देख लेलियै, इएह छै ब्रेड पकौड़ा। पनीर काटल राखल यऽ ब्रेड पनीर पकौड़ाके लेल। पनीर पकौड़ा बनतै। ई देखियौ, एते बड़ा बड़ा स्लाइस छै। आ एहिठाम तरुण जी जे छै से छानि रहल छथि ब्रेड पकौड़ाके। देख लियौ, आइटम यऽ ब्रेड पकौड़ाके। ई ब्रेड पकौड़ा देखियौ, बनि गेल यऽ, तैयार छै ब्रेड पकौड़ा। बहुत बढ़िआँ छै। तरुण जी बनेलथि हँ, बना कऽ तैयार केने छथि। आओर की सब बनल यऽ रतिला? आलूके चिप्स बनेलथि हँ तरुण जी। ई मट्ठी इम्हर, इहो जे छै से अहाँके मट्ठा, पेठा आ सबसँ लास्ट मिठाइ गुलाब जामुन बनेने छथि। इसका पिकनिकके तैयारी छै। ई सबटा नाश्ताके आइटम छै। खानोके आइटम हमसब देखायब। आलूके टिक्की सबसँ बेस्ट आइटम हमरा इएह लागि रहल यऽ एतेकमे। आलूके टिक्की झाँपि कऽ रखने छथि तरुण जी। ई अजुका पिकनिकके नाश्ताके तैयारी छै। नाश्तामे की सब बनल छलै, हम सबटा देखेलहुँ। आ फेर आगाँ अहाँके हम देखायब खानाके आइटम। खाना की सब तरुण जी बना रहल छथि आइ, फेर हम देखायब। एतऽ क्षमता। फेर ई